मुंह सम्हार के बजिए हमरा लग, नहीं तो रख लगा के जीव घींच लेबो। गे हम कि तोहर देर एलो जबरदस्ती कि हम यहाँ के बेटी से प्रेम करै छी, बियाह करब तब न बियाह करबै छियै। वहने गए वहने। भौजी, ए बिजली भौजी, पोटिया नहीं छी घरे राव। ए बिजली भौजी। हाँ, के छी? इनरजीत बौआ। हाँ भौजी, अते हल्ला करै छलै घरे में छेली, सुन लिएगा। ए नाश्ता बनाबै छलियै, बैसू ना। अच्छा ठीक है, बहुत जरूरी काम से आयल छी भौजी अहाँ लग। हमरा लग? हाँ। एहन कोन जरूरी काज पड़ि गेल ग? देखियो ना भौजी, भरि टोला घुमि गेली 50,000 रुपया ला कतौ नहीं भेटल ग, बड़ जरूरी है, कनी दिया ना हमरा। ये बौआ, 50,000 रुपया कोनो बड़का बात नहीं है, द देती हम अहाँ के, लेकिन अहूँ अच्छा से जानै छियै जुग जमाना खराब भऽ गेलै ग। उनटे आदमी पैसा लगानी लगबै छै जे कतौ 2 रुपया आमदनी हमरो होत, लगबै है कि नहीं लगबै है? हाँ, लगबै। आ उनटे आदमी लइयो के मीटर ब्याज में फंसा दे है। ये भौजी, एके रंग आदमी सब नहीं ने है, हैं? सब आदमी सब रंग होय समाज में है कि नहीं है, हैं? से है, हम सब बेईमान शैतान नहीं छी भौजी, बात बुझू ना। पैसा लै के रहे ने बौआ तऽ सब आदमी एहने कहे हम बेईमान शैतान आदमी नहीं छी, अहाँ के 4 दिन पहले हम ढौआ दऽ देब, लेकिन जब दै के टाइम आबै है ने तऽ भीख जेना मांगे जाय पड़े है तेना जाय पड़े। एगो बात कहू तऽ है भौजी, अगिला बेर जे 1 लाख रुपया लेने रहे हम समय पर दऽ देली कि नहीं दऽ देली? कोनो काहे किछु केली? आँय, हमरा लास्टे जरूरी है भौजी, बुझलियै, ताहि दुआरे हमरा दिअ ना। से बात तऽ बुझली बौआ, अहाँ सबके व्यवहार ठीक है तऽ नहीं कोनो बात बौआ, काल्हि खुना आउ ना अहाँ, ताले हम बैंक में से छोड़ा के रखने रहब। हाँ भौजी, है बहुते उपकार होत, बड़ जरूरी छलै। आ एक सर समाज में रही ना तऽ आदमी एक दोसर के तऽ हेल्प करही पड़े नहीं। आउ सब आदमी अहीं सन के नहीं हुए है बौआ, कते आदमी लऽ के बेमानी कऽ लेलक हमर हाँ, से ढौआ। तऽ होइ है, नहीं करक चाही ओना। एगो बात कहू भौजी, तऽ कहलियै पोठिया के बियाह शादी आब कऽ दैती तऽ ठीक रहैत कि? आ देखै छी एज बीतल जाइ है, खेती पाती पे लागल है, बियाह शादी केना कऽ दै छी एकरा? ये बौआ कथी कहै छी, वएह चिंता में तऽ हम दुबरा गेली ग, नहीं देखै छी अन्न पानि नहि धसैया। कहै छी ये पोठिया हम नीक लड़की है के कऽ लू बियाह शादी, तऽ करही लए नहि मानी है। ए बात बुझक चाही। कहे भैया जहिया एतै तहिया करबै, भैया एकर कोन जुग जमाना में एतै नहीं एतै कोनो था पता नहीं के। विदेश भरोसे आदमी घर पर बैसल रहता है, बूढ़ा जेतै घर पर ताले वो दिमाग नहीं छोड़ा के लेके। लो भौजी जाइ छी अभी। होते होते काल्हि हम आबै छी हम। हाँ आबि सबेरे। कुछ लाबे ढौआ मांगे के लागी तऽ हमरा नहीं नहीं होय कहल। खाद दै छियै तैयो नहीं खेत में जान पूंगी है। एहि टमाटर रोपली ओहू सबमे खाद देली, कोनो गाछी लागल है कोनो गाछी सुइते रहल। रे भाई तू सब हो न, मेहनत पड़ी मेहनत, कते मेहनत से ऐसे तो हमरे आर के मालूम है। कथी करै छी आइ? फेन चलि एली तू गे, कथी लागी एली है? गे गे, ओए गाछी है, ओनी जो। तऽ कतऽ बैठ भगले। देखी तऽ केना चापि देलकै गाछी के। नहि पिचायल ग। नहि पिचायल ग, तूरा बुझै छी ती नहि पिचैले या। कोन काम हो कैला अइले हन? कनी सुनू ने एने। हाँ बोल। अहाँ से नहि? हाँ। कहू कि नहि? ए बे जन बोला गाता आज ने कोन कथी? अहाँ से बहुत जरूरी बात छलैया करे के। अगे एहन कोन बात हो से हमरा से जरूरी भ गेलो? कह न जल्दी। हे कहै छी लेकिन पिताब नहि। अहाँ से नहि हमरा प्यार भ गेल। बाबा एकर बात सुन के हमर दिमाग दुखाय लागल, कथी करू? हे दिमाग में भूसा ठूसल छौ, भाई बहिन में प्यार होय है। हे देखी छी दराम एके दराम में कपारे फोड़ देबो। हाँ प्यार करै छी, तोरा बियाह भ गेलो, हम कुमारे छी, तोरा सन सन लड़की से बियाह से जाऊ हम बियाह करा। हे ती कुमार से बियाह करा। यौ तैमे हमर कोन गलती? आ प्यार भ गेलै तऽ भ गेलै, तऽ एक बेर आरो अहाँ जरे शादी कऽ लेबै। भगले कि नहीं भगले हमरा खेत में से एहन बात तो नहीं बजिए। देखी छिए एक अथी में मुंह फोड़ दो, भाग गेले कि नहीं? नहीं जाबे, हमरा नहीं कहबे ताबे हम नहीं जेबे। देखी छिए कोदार, एक कोदार मारू सीधा कहियो काट के देबो। ना चल अपना घर वाला लो त दोसर छोरा मर्दा वाला प्यार करो प्यार। भागले कि रे सारा बित्ता हम चल जो हमरा खेत में से सीधा जो लगा सुनी नहीं एक बाजी में प्यार मो देखी ना देख। ए ई भूत जी का पछा लाग गेल अब हमरा। रुक एकरा नीक से हमरा समझाबऽ पड़तै। खेत में चलि अबी अब कते बढ़िया काम कर चली हम। कहाँ अयलै छौड़ी? कहै छलै पोठिया के बाड़ी में जाइ छी, कथी भेलै काम कयलकै कि नहि कयलकै? जा मुँह लटका के अयलै ग, कथी भेलै? तऽ कथी करू सब प्लान फेल भऽ गेल सब प्लान फेल भऽ गेलौ कथी कहल कौआ कथी कहलको नहि घमे बला हूँ कतबो एकरा पर डोरा डालै छी तैयो नहि ओ अथी होय बला हूँ नहि घमलैया प्रेम करै छी से बात कहलियै गे बेटी बोल बोल गे बुढ़िया के कहलियै या तैयो नहि ओ बात माने बला हूँ कोदारि लऽ कऽ तऽ कथी लऽ कऽ तऽ कथी लऽ कऽ दौड़े जहाँ कहै छी कुछो तऽ कहै तऽ यौ छोड़ि दही आब नहि होय बला आइडिया आ गई छोड़बै केना या ना ना है ई गाम वाला रुक बेटी तू घरे रह आ हम एकठिमन से रहबै छी एकर काम तमाम हम करबै तू रह कतनो कोशिश कर ले हमरा बोते पटबे नहीं केला तोरा बोते कहाँ नहीं होय हो राय साग भऽ गेलै खाय वाला एक दिना तोड़ि के लऽ जेबै पोठिया हाँ भाभी सुनू ने कहू ना कहलियै कथी मिल पर जाउ ने गहूम दऽ आयल छी ओकरा पिसा लेबै उहे बात कह के लगिया खेत में लिया हम घरे जेती तऽ कहती नहीं सोचलियै अगर राति भऽ जेतै नहि तब केना के आटा एतै मिल पर से आ रोटी नहि खाइ छियै तऽ केना होइए मन अच्छा ठीक है भौजी आ तई रहू खेत में कत के बकरी वाली सब छोड़ देत रहे बकरी के चरा देत रहे अच्छा ठीक है हम खेते में रहबै 8 किलो गहूम भेल छलै से लिखल है बोरा पर होते हम जाइ छी ले अहे के नाम लिख देने छियै होते होते नहीं कोनो बात जा घरमे तऽ सब्जियो सब कथू नहि है एना करै छी राइके साग तोड़ि लै छियै भूजि लेबै गऽ बड़का बड़का पत्ता पर आब देखै छियै केना नहि चढ़बा बात मानै होइ हमरा बेटीके तऽ औंगुरी पर नाचतै औंगुरी पर कहतै या पठिया रे हाँ काके कतऽ जाइ छै जे मिल पर जाइ छी कथी भेलो तोरा हमरा कथी होत एना कर ने रे बौआ कथी हे ओहि थान नहि हौ हाँ तैया प्रसादी चढ़ेलियै यऽ उएह प्रसादी कनि खा ले बड़ शक्ति है देवी माई के होते ला ला जल्दी ला हमरा मिलो पर जाए के अब सात भऽ जेतै जल्दी दे लगे लिअ ना आ कहलियो गे काकी बुढ़िया के कनिको समझाबी बुझाबी नहीं छियै एको रत्ती ओकरा दिमाग न हो हाँ बौआ सहिए बात कहै छी आइ काल्हि के बच्चा है के ओते नहि बुझै छै कथी कहियो तोरा काकी खोल के बात ओकरा कनि समझैया बुझैया बुझली हमरा लेट होय हम जाइ छी हो तऽ हम समझा देबै खाइए ले ना अभी होते हम खा लेबै खा खाइए ली हे कहते यार के नहि फेंकता कहूँ नहि खेलकै चढ़बा तऽ फेर से खिया देबै हाँ यौ तऽ हमर बेटी रानी रानी बतेतै हाँ। बेटी गे गुडिया हाँ माय जा तऽ जा जा तऽ जा कतऽ गेल छलियै कथी होई पानी में अइ पानी में यो पानी में या अमृत है या अमृत एहि के सम्हाल कर रख बेटी बढ़िया से अमृत ई या- कोन अमृत हो ज्ञा नहीं बुझली गाय तोहर जिंदगी बनाब वाला दवाई है ओहिमे कते घुमा फिरा के माय बोझ छ तू हो कनि फेर छा के बाद ना हमहूँ बुझबै गाय में मोहनी मंत्र वाला दवाई हो जे आदमी के अपना बस में पलै हो आइ गई ई खिया के केकरा बस में करबी तू खियाबै कि खिया देलियै ओ खिया के तोरा बस में कऽ देलियौ अब तऽ तोरा पछाड़ी पछाड़ी गुडिया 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 चिचियाइते घुमतौ तू रानी भऽ जेबे गे बेटी ए खिया देलियै भन्ने नीक के लग कोरियबा हमरा मारे ला दौड़ छल कहै छलियै तऽ आब तू देखी गे बेटी ये तू कहने रहे कि हमर भविष्य माय तोरा हाथ में तू जेना कर तऽ तू टेंशन केना लै छै तोहर माय हो नहीं सब चीज ठीक कर देलकै आ एहिके बढ़िया से जा बेटिया जा जा और बात कहै छियौ ये भौजी अरे बा कतऽ जाके रहिया कथी भेल आ ये पठिया अहाँके तऽ मिल पर पठेने छलियै एते जल्दी चलि एलियै आटा लऽ कऽ हम उ मिल उल पर नहीं गेल छलियै अहाँ से एगो जरूरी बात बतियाई के हब जरूरी बात बतियाए के है आ ये तऽ हम अंगनो जैती तऽ अहाँ कहती नहि कोन एहन जरूरी बात है कहू तऽ कहलियै कि आब हम बियाह करबै कथी कहलियै अहाँ बियाह करबै गे माय के मुँह ये अहाँ के मुँह से इहे बात सुनऽ के लागी हमर कान दुनू रहि तरस गेल अच्छा ठीक है नहीं कोनो बात अहाँ के भैया से बात करै छी लड़की बढ़िया खोजै छी धूमधाम से अहाँके बियाह कराई ये भौजी कोनो लड़की खोजा नहीं पड़ती लड़की भेट गेल है कथी लड़की खोजा गेल है आइए कतऽ घर है आ के है ओ लड़की? ये भौजी अपने गांव के नहीं, उ गाम वाली, ओकरे बेटी हमरा बहुते पसंद भ गेल, हमरा मन में गिर गेल, ओकरे से हम बियाह करबे। हैं, अहाँ कथी बाजै छी? दिमाग खुसकि गेल है, दिमाग सही में नहीं है। ओकरा दिया कहै छै ने गुड़िया दिया। हाँ। आइए अहाँके पागल कुत्ता है दिमाग में काटि लेना। अहाँ नहीं जानै छियै गुड़िया के बियाह भऽ गेल है आ घर वाला है ओकरा से। की भऽ गेलै? ओकर बियाह भऽ गेलै तऽ भऽ गेलै, हम उ सब नहि जानै छी, बुझलियै? उ देखऽ में ने बहुते सुंदर परी जेहन लगी है, जॉब करबी तऽ ओकरे से बियाह करबी, ओना केकरो से नहि हम। ये पठिया अहाँ केहन बात बाजै छियै? टोल पड़ोस में जे आदमी जानतै जे बियाहर आदमी से अहाँ बियाह करबै तऽ मुड़ी उठा के टोला में हमरा अहाँके भैया के चलऽ देतै क्यो? थू थू करतै। एकटा बात है, गाछ कुमार रहिती तऽ हम कराइयो देती अहाँके। हम से सब नहीं बुझब, बुझलियै? केकरो बात नहीं हम करब, जब करब तऽ ओकरे से बियाह करऽ पड़त, बुझलियै? नहीं करऽ पड़तै ओकरा से बियाह, तऽ नहीं करऽ पड़तै, नहीं करायब हम सब। ए देखै छी केना ने बियाह करा दे, हम तऽ करबे करबे, देखी ना। अपने मने पटवे दने आँय, जे जे करब से से होतै। के जाना गेलियै, एते दिन से कहै छै एकरा बियाह कऽ लू, बियाह कऽ लू, लड़की बढ़िया है तऽ करऽ लए नहि मानै छलै ग। आइ तुरते एकरा कथी दिमाग पे सवार भेलै जे कहै छै हम बियाह करब, ओहोमे शादीशुदा इंसान सँ। तू हमरा तऽ सागो तोड़े के आब नहि मन करे है। गुड़िया एगो बात कहू, हम अहाँ से बहुते प्यार करै छी, अहाँके ने ई तरत्ती पर बैठा के राखब। ये तऽ हमहूँ थोड़ी ने कम करै छी, हमहूँ बहुते प्यार करै छी अहाँ से। की बुझै छी कि अहूँ हमरा से प्यार करै छी, लेकिन अहाँ जो अहाँ अपन पुरनका घरवाला के डिवोर्स दऽ देने छी ने, छोड़ि देने छी ने, तऽ ई सेनूर केकर नाम के पेहनै छियै? चढ़बा के नाम के लऽ लैत रहै छियै। अहाँ से प्यार करै छी तऽ हम अहीं के नाम के सेनूर लगेबै ने। गै दैया, गै दैया, गै हमर तऽ जियरा जुड़ा गेल। खिया जे देलियै मोहनी मंतर पोटिया के, तऽ दुनू के कते प्रेम भऽ गेलै। हो हे भगवान, एहने दुनू के जोड़ी बनैने रख। एगो बात कहू तऽ अहाँ झूठे के प्यार करै छी हमरा से कि सच्चे के? धोखा तऽ नहीं देबै ने कहियो? केहन बात करै छी अहाँ? हम अपन जिंदा भाई के कसम खा के कहै छी, अहाँके कहियो नहि छोड़ब, बुझलियै? अहाँके तऽ हम दिल में बैठा के राखब, दिल में। ऐ कथी है ई? ऐ प्रेम लीला चलै है, प्रेम लीला। ऐ ऐ रे एना जे करै छी हमरा बेटी के जे रखने छी एना कऽ कऽ, कथी लोक सब जे जानती तऽ की कहतै? गे माय, गे माय, हम तऽ बर्बाद भऽ जायब। गे काकी, तू टेंशन कैला लै छै? तू कैला एना बजै छी? गे हम गुड़िया से प्यार करै छी, लोग कोन लोग बोलता? नहीं नहीं, एगो बात कहता, लोग प्यार स्यार करै है तऽ कुमार लड़की से हमरा बेटी के झोल झाल ठैक फुसला के रखने जे तू रे। नहीं काकी, हम झोल उल कह के नहीं रखने छियै, हम अपन क्रिया खा के कहै छौ, हम अपन भौजी के क्रिया खा के कहै छौ। हम एकरा से क्रिया प्यार क्रिया पर हम नहीं विश्वास करै छी। तो क्रिया पर विश्वास नहीं होय नहीं तो चल अभी के अभी हम गुड़िया से शादी करै छी मंदिर में, चल ना। झूठ तऽ नहीं बजै छी? नहीं गे काकी, झूठ नहीं बजै छियौ। रे जब तू हमरा बेटी से बियाह करऽ ला तैयार छे तऽ हम कैला पछाड़ी हटब? एगो बात यारो, तोहर भौजाई जे बीच में एतौ तब? हम भौजाई से फरिया लेबै, फरिया लेबै, बुझलियै? फरिया लेबी? हाँ। चल चल, हमहूँ पछाड़ी कैला हटब। हाँ, चल। चल। ये my कथी के इंतजार करै छी? जल्दी जल्दी चलू ना, बियाह कराउ ना। है मेहमान यहाँ केना घर पड़ल छी? है रे भैया, पंडित जी के आबऽ दियौ ना तब ने कोनो बात हेतै। ये my पंडित जी के गोली मालू ना, चलू ना अपने से साथ फेरा रह लै छियै, आ हमर भौजी के जे कोई कहि देलकै तऽ ओहू में दिक्कत भऽ जायत। अहूँ नहि मेहमान कते डरै छी रे? प्यार किया तो डरना क्या, अबिते होतै पंडित जी। आइए पठिया, अहाँके हमरा मानदानमे कथी कमी भेल जे एको बेर हमरा पूछनाइ जरूरी नहि समझलियै? केना के चुपे चोरी बियाह करै छियै? केना के करै है? दुनू प्रेम करै एक दोसर में, तेना के बियाह करै है। अहाँ चुपे रहू, हमर घर उजाड़ि कऽ अहाँ अपना बेटी के जीवन सोचै छियै? आँय गै दैया, गे कार कौआ कर कर बाजे हमरा लगैया लच। हे मुनसा, जब यहाँ के राखी के छल हमरा बेटी के तऽ कैला भगलियै? कैला अपना बाप मतारी के बात सुनली हैं? ए ओते हाथ हमरा लए नहीं चमकाओ, बुझलियै? ई मर्द पुरुष है त कथी अहाँ गाल से जीत लेबै, एकरा दाबि देबै? ई भाईजी नहीं, अहाँ दुनू मातार बेटी के बारे में सबटा कहानी हमरा कहना है। अहाँ कथी चाहे छलियै बालू से? एकरा सास ससुर से दूर कर देबै आ हमरा बेटी के हमर जमाय लऽ के दिल्ली पंजाब में रहै? आँय, लोग के बियाह शादी करे है ने तऽ बाप महतारी के सेवा करे के लागी। अहाँ के बात नहीं मानलक तऽ एकरा दुनू में तलाक करवा देलियै। अहाँ बड़ चतुर आ बड़ ज्ञानी आ हमर देवर बड़ बुड़बक आ हम बड़ बुड़बक छी। मुँह सम्हारि कऽ बजिए हमरा लग, नहीं तऽ रख लगा कऽ जीव घींच लेबौ। गे हम कि तोहर देवर एलौ जबरदस्ती कि हम यहाँ के बेटी से प्रेम करै छी, बियाह करब तब ने बियाह करबै छियै। ओहने गए ओहने हमर देवर जे कहलक अहाँ के बेटी से बियाह करब तऽ अहाँ कोन सतवर्ती आ बीच परती पक इंसान छी? अहाँ एको बेर गार्जियन के खोजऽ के कोशिश केलियै? चुप्पे चोरी बियाह करा के अपन बेटी के जरल कपार हमर देवर के कपार में साटऽ चाहै छलियै। ओहो हो, बिलाई के कहाँ दूना राख दिए दूध रखवारी करला तोरा केला खोजब गे हैं? अपना देवर के कही ना हमरा केला कहै छ, हमरा जकरा से देखै छी से जे ठुनका में मुंह यानी मां घुमा आ देबो। बेसी जे हमरा लग फटर फटर करबै ना तऽ टंगरी पकड़ के चीर देब, होश में रहू। हे हे ये भौजी ऊ नहीं करबी, हम अपना मन से एकरा जोरे लिए शादी करे के लागी। अहाँ अपना मन से काहे करबै हैं? अहाँ के यह दिन देखे के लागी, बेटा लेखा पोसली पाली हैं, यह ककरा सपना नहीं रहे है जे हमर देवर का बियाह नीक जगह में है, अच्छा लड़की से है कि एकरे से? हे तो यो कते नीक लड़की, अच्छा लड़की है ना हैं? हम अहाँ के दिमाग से नहीं चला देब, बुझलियै? ए काय मुंह वाली वैसे पटर पटर नहीं कर, कानूनो में लिखल है कि अपना पसंद से बियाह कर सकिया। एकरो उम्र भ गेल है, एकरो उम्र भ गेल है, कथी करबे? पुलिस ना बोला देबो। यहे टा एगो कानून का पन्ना पढ़ना है, लोग कानून जाने है, लोग तो बुड़बक है। एना करू भाईजी, अहाँ अपन घरवाली के हाथ पकड़ू आ लऽ के चलू चाटा समाज में, हम अपना देवर के लए जाइ छियै, वएह समाज के बीच में फैसला होतै, पंचायती होतै, कथी सही है कथी गलत है। अब चल ना, दूध का दूध पानी का पानी हो रहा, चल। ए हाथ को हम ला दे अपना बेटी के ये ने का अपने चल।